दिन होत न एक समाना, सब दिन होत न एक समाना। भगवान जे है केहन दुनिया संसार बनेने है, सब दिन होत न एक समाना। देखियो कोई खाइते मरे है, कोई भूखले मरे है, कोई सुतले मरे है, या कोई काम करते करते मरे है। आइ हमरा काम करऽ पड़ैया, टाट बनबऽ पड़ैया। आ ई लटुआ जे है तऽ झाड़ा फिरऽ गेल है से गेले है, एक तऽ टाट नहि बनेने छियै, आ 12 बाजि गेल है। आ मालिकके बेटी एहन खिसिया छै, एतै तऽ ओ 10टा पहिने गारिहे पढ़तै। हमरा दिमाग खराब, की करबै नहि करबै, काम करबै नहि तऽ खेबै कथी? दुनियामे इएह काम करना या खेना है या हकना है। मालिको के जे बेटी जे है कोठा वाला घर छेबे है, तऽ ई टाक फड़की के कोन जरूरी बनबै के? तब पढ़ि के भाई भाई है विदेश में पैसा कमबै है आ टाक फड़की के घर बनबै है। क्या नहि गेलियै कथी करतै नहि करतै, ट्रैक्टर किनतै कि कथी करतै, कि ई छौड़ी के बियाह करतै कि क्या नहि गेलियै, खाहे नहि पबै छी। हे लटुआ रौ, रो तोरी के हम रोज में टटबै छी आ तू तोरा रौ नहि निकल हो रौ गाड़ि से गुह रौ। रो कहाँ बोलै छी रो, मरि गेली कि जरि गेली रौ? एह, छोटकी मालका के कहै छियै मरचाइ नहि देला, कतेक मरचाइ धए दै छै ने। ए, ए, आब रो हमे से बेसी तऽ धराबे करै छै गप्पा। रो लटुआ रे, आय रो तोरी के तखुनते सब हल्ला करै छियै रो, नहीं नहीं निकल हो गाड़ि से रो। लसाइ गेल है रो, बुझली ना? तो तोरी के कोकैच के निकाल ले, जल्दी आ टाट बान्ह। कोकैच लेबै? हाँ, कोकैच के निकाल ले, ढुका न मंगिया निकाल ले। झाड़ो या ना जल्दी रो। अरे आबै छै, पानि छुआ लै छै। तो तोरी के खाली हकबे करे तऽ पानि छुइए लैया, दिमाग खराब करैया हमरा। ए, रुक ना, छुटबे न करै छै रो, मरचाइ सड़ि गेल छै। तोरी के की कहबो तोरा, हम असगरे हम रोज में टटबै छियै आ तू मस्ती मारै छी, धारा के आनंद लै छी आय। अरे पानि छुआ लेने से हाथ में जाइ छै रौ। रौ तोरी के नहि तऽ तोरा आब हम कथी कहबो रौ। या जल्दी या। नहि भेल ताबत तोर पति ने ठकल। असगरे काम है वाला है, असगरे आय, असगरे हम कते कर सकबै? आ तोरा कहै छियौ हम बेसी नहि खो, बेसी नहि खो, तऽ तू राक्षस जकाँ आओर हुरैत रहै छियै आय, कहियो आँखि नहि देखने रहै छी। जेहन सवाद पकड़ने रहै छै ने छोटकी मलकाइन, लेकिन जहिना देखैमे छै ओहिना सवादो पकै छै ने। सवाद तऽ पकबै है आ पेट जे झरहु से। आब झर जे सहि लेबै, की करबै? आइ जे मरचाइ लए के एतै ने, हँ, आ करू हेतै तऽ आइ नहि खेबै। नहि खेबी? नहि खेबै। हम तऽ भुखले रह, हम तऽ खेबै, तू भुखले रह। चल टाट ठोक चल। आ एतै कखनी रहो? हम क्या ने गेलियै से भूख हमरा लगल है, तोरा की भूख लगल है? आइये ये। ए, तोर आर के एक अंगूठ से 12 बज गेल, अखन तक एको एको टाट नहि बनाइन छै, कथी करै छी? पुरना बत्ती से मलकान भट भट टूटे है। निर्लज्जा कहीं के पुरना बत्ती रहे से कहाने। कहलिए कहलिए मेल काट नहीं तऽ पहिने गाढ़े पड़तै, गाढ़े से शुरू करतै, देखलही? तोरा के तऽ गाढ़े सुने के रहबे कर छौ, अंगूठ से कथी करै छी तखन से? ए बाप रे, यहाँ गाढ़े सुने ला हमरा के बोले न छी जन में आय। ठीके छै, आदत छै क्या? पुरना आदत छै। पुरना आदत छै, लवली। चुप, एकटा काम करे ला अंगे ना छै, पर खेना में केन ध्यान दे छै खेने में? तेरे के खेते तब ने कोनो काम हेतै, पेट में दाना रहबे न करतै तऽ गाड़ी कलन खे चलतै। हेलो मलकाइन लेकिन लहा के आयल छौ। हाँ तोरी के मलकाइन लहा के छी तऽ मलकाइन से कोन मतलब, भात खा। चल चल ना होता ओई गाछ तर में। गाछ तर में गाय हे एतऽ नहि देबी गाय। हे मलकाइन के हम देखै छियै ने आ सफा सुधर के देहात हरदम सफा सुधर। हाँ। केस से सीटने रहतो। हाँ। हमरा लागे छै कि हाँ। शायद अपनो के ने हाँ। मने मन पसंद करे हो। है। तब सब दिन जाबेर जलखै लए के आबै छौ, हाँ। ताबेर एकदम जीट जाट में तू। हमरा लागे छै शायद हमरा पसंद ए करे। या ना नहीं तो हम चल जाइ छी लाके। हाँ, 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 हमरा पसंद करे है, तू हटले रहे, आब ओकरा हम कनि पटिएबै। तऽ हमर दिस ताकत रहै छै तब। है। हमर दिस ताकत रहै छै रौ। है। तब तब चल तब जल्दी जल्दी आ ना रे, ओकरो खाली भाषा ने छाटे करे छै तब एकदम से एक टाट ना अखन तक बनाइले सकने छै की? ए, जल्दी जल्दी अबै छै, धीरे धीरे अबै, धीरे धीरे खेबै की? हाँ धीरे धीरे खेबै। हाँ धीरे धीरे काम तोहर बाप कर देला तो धीरे धीरे ए खाइ। काम हेबे कर। काम हेबे करते एका पाछा की देखी। आ गा पाछा कथी? आ तोरा के दिन में दिन पैसा लै छी से एक दिन के 500, एक दिन के 1000 टका। ए तोरी के जतक बोले छी हमरो के वैसे बेसी कामो करै हाँ, छी। कामो करै छी। हाँ हाँ देखै छी ना काम करै छी अखन तक एकटा टाट ने बनाइले सकने छी। कथी कथी लबने छी ही गे? से नहीं देखै छियै कथी आनि देबो नून मरचाइ आ तरकारी। परवल है ना, ई अमादी के चटनी है। देखली हम कहले ना एकदम बढ़िया लाभ नहीं तू। हे, ई बढ़िया बढ़िया निक निक खियाबै छौ कथी ले? और अपना सुंदर है बलियो है भी। रे रे आ कथी गुदुर फुदुर कर जल्दी नहीं। आ जल्दी काम में लाग। कहलिए आके ताट सवेर सकाल ओरा दे बान्हि के ने। हाँ। आ साँझ के हाँ जीवन जल। हाँ, जीवन जल हौ लबने छलही रो कोना राखली रो लान लाभने छी, लाभने छी जीवन जल। छोटी मलकान कनि उ दियौ त। तोरो कथी भेल सर जीवन जल? कोन जीवन ग्लूकोज जल छै, छी? ग्लूकोज छै। छै रौदा लगे है ना त कनि प्यास लगे त ई ठंडा करे है। ई मुरही से खौ सकबे काम करे ले। आ ग्लूकोज में कोन एहन ताकत आबै छै काम करे ले तोरा सक लगतौ? अरे रहै गर्मी में केन केन खिलाड़ी सब? हाँ। कोन कोन खिलाड़ी रह? हाँ देवा थापा। आ कथी न कथी धोनी, धोनी। हाँ, हाँ, हाँ। ना? हाँ। धोनी के धोनी रो। गे my गे। थू। एनी लगाउ को कोन जीवन दल छी? कोन जीवन दल छी उ? गना से डक डक। ई हिले वाला जीवन दल छियै। हिले वाला हम कहाँ फेर? गे my गे ई दारू चीनी लगा सब तभी भरि दिना यहाँ आम के गाछ लग बोता सब ढेरिया से यहाँ नीर लगा सब सब दिन दारू एक काट ला रो। कोनो काम एक काट ला रो, एक काट। एक नहीं काट। बाबे काट हम। एक काट ला रो। अय्या। हाँ, अब खाइत रह, तोहर भाग भेलो। अब हमर से नहीं पकत है, अब भरे रो तोहर, अब खो। हम लेबो कि कखन कच्चा हो देख जानते हैं। हाँ, हाँ, तोहर थाली में ओतबे थोड़ा। ए, चुप रे, चुपचाप खो ना नीर लगा सब कह के चल आई घर जाय छै तोर हाँ, बाबू, चल के जत- बाबू के कहबो ना तब तोरा के पता बे, बड चलतौ। बोलै छी तू के, तते ने अथी खाइ छै तते बोलबे करै छै। बोलबे करबो, काम ना करछे बोलबे करबो। नीर लगा सब कह के एक त काम ना करे आ भरि दिन बैठ के दारू पीत रहे छै। तब रे रे फेर तू फेकली ने उ। ई ना ई एक थप्पड़ आलो छै ने मलकान त काम करे में। हाँ, हाँ, बलियो है त कहीं निकल बलियो है छै, बलियो नीर लगा सब कह के खाइए के मन है गोटे। ताकत आवे है ना सुनता गए फुल सब ही। कथी रे? कैची गइयो कैची तो कबर किछो कैचो मलकान नहीं बुझिन ते के फुल सब ही के एकटा बात हमरा कहते गए गए तू एते धनिक छी ना, तू एते धनिक छी आ तोहर भैया विदेश में पैसा कमबै हो त तू टाट फरकी वाला घर कथी ला बनाइ छी गे? से जोरा हमरा बाप के पूछे, हमरा कथी के पूछे छी? लगैया हमी अरे बनै छी। गाय भैंस का लगी बनावे है? गाय भैंस के लागी। बहाली के, हाँ। नहीं रौ, हमरा लगै ई छौड़ी के बियाह कर देतै ताहि दुआरे पैसा बचा के रखै। नहीं देखै छी दहेज में कते पैसा मंगतै से मोटरसाइकिल से फन्ना में। के छौड़ी फुल तो भी हमर से बियाह कर ले, हम कुछो नहीं लेबो। देखै छी यहाँ बाटी मुँह में थपका देबो निर्लज्जा काहे के तोर दे हम बियाह कर एकटा खेले के जल्दी काम कर। हे के भात पका के खिएबो। ओतक हमरा जरूरत नहीं है बुझली ना। हे के रोटी पका के खिएबो। की मलकान हमर जोरे कर ले ना। देखै छी बोतल, यो बोतल जखन तोर के मुंह से तोर तोर के जरा हम बियाह करबाल। आ कथी उ कथी उ ओइ सुन कथी उ खोस नै छी सेंटर में। ई गे ई जे पोछना छियै गे। कथी पोछना? कोन तू बच्चा छी से गैर पोछना? हम उ पोछना लेने छी त ओ त खोसने छी। अगर एकटा हम अथी में देखलियै यूट्यूब में देखलियै एकटा मौगी एहना एक खोसने छलैया गाड़ी में आ चलै छलैया एना एना खे एना एना खे अरे माय त हमहूँ गे। खोसि लेलियै। उ त साड़ी पिन्है छै त कोचा ओ त खोसने छै नी नी बकला भाई। कथी कथी देखै आ कथी से से मलकान करैया। नहीं बुझलियै। हाँ ई डिजिटल जमाना गन है जा। फु, ओर मुंह, ओर मुंह, मुंह ने घुराए बोल। हमरा आब रीस हमरा ओतेक चढ़ल जाय ने टिक्का सब में मने तोर के दुनटा के खा के इलाज में पकड़ ले छी निर्लज्ज सब कहीं के। मलकान। चुप हो, तखन तो सब। ओ बाबू त हमरा ए, काम ए, ए, करबो ना ए, रहन दे। ए, चुप, ए, 500 रुपया आई के साँझ के दे है। हाँ, बड़ मुंह चौक से चला, एक जाइ छै अखन हम बाबू कहले कब एकटा टाटा ब्रांड से 2 दिन से आ दारू पिए छो, जो त ये तो बाबू से कहला के ना तब दुनू टा के पेन आठी दो तो। अरे, आ गए, कथी गए। कथी कहै छली? हमर आम आ केरा, तोर केरा निकलतो, तोर आम या! निकलतो। रुक ना। तोर बाबू के उठा के पटक देबो। हाँ, अरे छियै। तोहर बाबू असगर है, हमरो के छियै 2 गोरा। गाय रे हाथ देब आ उल्टा के पटक देब। हाँ, ये हम पटकले लेबो ते दे फाइटिंग कर, हाँ। दे फाइटिंग कर। हाँ, देखो। देखो ये मत ले भी। चेक कर है लो खा ले खाना, आराम करम। एक थाना एक घंटा। एक घंटा, हाँ, एक घंटा। खाली बन पकबै के है, काम कम आ पैसा बेसी। हाँ, ए, चल, चल, ओकर बाबू ये भट्ट।